बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब एसाया के पोथी तकर 47 आर 48 अध्याय के अध्ययन करब। एहि पोथी में 3 बेर बेबीलोनक गुम्बदक विषय में भविष्यवाणी कयल गेल अछि। ओ छल अध्याय 13, अध्याय 14 और अध्याय 21 और अध्याय 46 में बेबीलोनक विनष्ट होयबाक विषय में भविष्यवाणी सेहो कयल गेल अछि, जे परमेश्वरक न्याय सँ आरंभ होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि परमेश्वरक न्याय सँ जोड़ि सकैत छी। जे केओ प्रभुक संगे नहि रहताह ओ विनष्ट भऽ जेताह। बेबीलोन एहिठाम एकटा एहन बातक विषय में लऽ कऽ अबैत अछि जे मनुख के हुनक घमंड दूर करबाक विषय में कहैत अछि। अर्थात प्रभु के सब किछु पसंद छनि, मुदा घमंड जँ मनुख करैत तऽ हुनका पसंद नहि छनि। आ एहि घटना के ठीक 1 शताब्दी बाद में ई संसारक के प्रथम महाशक्ति बनि जाइत अछि। ध्यान दियौक, एहि घटना के ठीक 1 शताब्दी बाद में ई संसारक एकटा प्रथम महाशक्ति बनि कऽ आबैत अछि। अर्थात एहि राजाक स्थापना बाबुलक गुम्बदक काल में छल। ई नगर संसारक ऊपर अपन प्रभाव छोड़बा में सफल भेल छल, किएक तऽ बेबीलोन समस्त आकारक पूजनक केंद्र छल। अर्थात यह कारण छलै कि परमेश्वर एहि नगरी के विनष्ट कऽ देलनि, मुदा नहि तो एहि नगरी के विनष्ट कहियो नहि करतथि, किएक तऽ प्रभु परमेश्वर केकरो विनष्ट करबाक इच्छा अपन हृदय में नहि राखैत छथि। पुरान बेबीलोनक और नव बेबीलोनक नव चर्चा सेहो होइत हमरा लोकनि विद्वानक मुख सँ सीखैत छी। महान आत्मिक विद्वान एहि बातक दिस इशारा करैत अछि कि जे केओ प्रभु यीशु मसीह के आशा और आस्था में अपन जिंदगी के लऽ जेताह ओ नव बेबीलोनक संगे रहतैत, अर्थात नव बेबीलोन नगरी में रहतैत। ई नव बेबीलोन नव यरूशलेमक दिस इशारा करैत अछि। एहिठाम हमरा लोकनि पुरान बेबीलोनक देखैत छी जे नष्ट भऽ गेलैक, किएक तऽ ओ परमेश्वरक प्रतिपक्ष में गेलाह आर प्रभुक माननाइ छोड़ि देलखिन। हे बाबुलक कुमार बेटी, उतरि कऽ चलि आउ और गर्दा पर बैस जाउ। हे कासिदक बेटी, अहाँ बिनु सिंहासनक धरती पर बैसू, किएक तऽ आब अहाँ कोमल आ सुकुमार नहि कहायब। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पद 1 में देखैत छी, अध्याय भेल 47। एहिठाम इशारा अछि जे चलि आउ, अहाँक संगे परमेश्वर कथा करताह। आ यह बाट छल जे बाट दऽ कऽ परमेश्वर संसारक शक्तिक सन्मुख में कथा करबाक लेल निकटता में आबि रहल छथिन। एहि रीतिसँ समुद्र में, अर्थात गलीतीक समुद्र में, जहन प्रभु यीशु मसीह ओतऽ छलाह गलीली के कछार पर, तहन ओ एहि बातक स्पष्ट कयने रहथि कि सम्हारि कऽ संसार के राखऽवला प्रभु परमेश्वर एहि संसार में आबि गेल छथि। एहि बातक जेना एहिठाम भविष्यवाणी भेल, ओहि बातक हम प्रभु यीशु मसीह के जिंदगी में होइत ओतऽ देखैत छी। अखन एहि काल में बेबीलोन एकटा महान शक्तिक रूप में उभरि कऽ आबि चुकल रहैत आ सम्पूर्ण संसारक ऊपर हुनक प्रभाव भऽ गेल रहनि। तहन कालांतर में ओ शैतानक चंगुल में आबि गेलैक। मुदा अहाँ बाजि सकैत छी कि बेबीलोन जे समृद्ध छल ओ शैतानक चंगुल में आबि कऽ अपन पवित्रता के नष्ट कऽ देलकैक। उत्पत्तिके पोथी तकर 11 अध्यायमे एहि बातक उद्घोषणा कयल गेल अछि। ओतऽ हमरा सब एहि बातक उद्घोषणाके देखै छी, किएक तऽ एहिठाम बाबुलके गुम्बदक विषयमे पूर्ण कथा अछि। ओ एहिठाम बेबीलोनक बड घृणित अवस्थाक भविष्यवाणीके कयल गेल छैक। एहि तरह हमरा लोकनि 47 अध्यायके 2 पदमे हुनक अवस्थाके विषयमे देखै छी। चक्की लऽ कऽ आटा पीसू, अपन घूँघटके हटाउ और घघराके समेट लिअ और उघारे टांग लऽ कऽ नदीके पार करू। एहिठाम हमरा लोकनि बेबीलोनके घृणित अवस्थाके देखै छी, किएक तऽ बेबीलोन आब प्रभुक नजरिमे खसि गेल अछि, हुनक शक्ति क्षीण भऽ गेल छनि आर प्रभु हुनका कमजोर कऽ देने छथिन। ई अवस्था हुनक हुअवला रहनि, जे अवस्थाके विषयमे एहिठाम बताओल गेल अछि। तहन अहाँ बाजि सकै छी कि यशायाक द्वारा कयल गेल ई भविष्यवाणी पूरा भेलैक, किएक तऽ हुनका सभक व्यवहार उचित नहि छलनि, विशेष कऽ कऽ प्रभुके संगे। जहन मनुख अपन सृष्टिकर्तेके छोट कऽ दैत छथि तहन हुनकासँ परमेश्वर की उम्मीद रखतथि। जेना नेना सब नव खिलौनाके खेल कऽ तकरा फेक दैत छथिन, किछु कालक लेल तकरा संगे मगन भऽ जाइत छथि आ जहन खिलौना खराब भऽ जाइत अछि तऽ ओ सब फेक दैत छथि। इएह अवस्था एहिठाम बेबीलोनोके भऽ गेल रहनि। अखन ओ भविष्यक प्रति सजग नहि छथि, किएक तऽ निर्वस्त्रता बेबीलोनक एकटा कथाके उभारि कऽ सन्मुख आनैत अछि। ई कोनो संयोग नहि छल, किएक तऽ प्रभुसँ अलग भेलाक कारणे ई हुनका जिंदगीमे भेलै नहि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि कोनो राष्ट्रके प्रगति ओहि राष्ट्रके स्त्रीके ऊपर निर्भर करैत अछि। जँ ओहि राष्ट्रके स्त्रीके चरित्र महान रहतैक तो राष्ट्र सेहो महान भऽ जाइत अछि। एहि बातक विद्वान सब एहि दृष्टिसँ एहिठाम देखैत छथि। यशायाके पोथी तकर 48 अध्याय आ 3 पद एहि बातक कहैत छैक। होबऽवला कथा तऽ हम प्राचीन कालेसँ बतौने छी और तकर चर्चा मुखसँ निकसल अछि। हम याचना कऽ हुनका प्रकट कयलहुँ हेँ और ओ कथा सचमुचमे भऽ गेल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 48 अध्यायके 3 पदमे देखैत छी। अहाँक नम्रता धरातल जायत और अहाँक लज्जा प्रकट भऽ जायत। हम बदला लेब और कोनो मनुखक ग्रहण नहि करब। एहि बातक हमरा लोकनि 47 अध्यायके 3 पदमे देखैत छी। एहि तरह हमरा लोकनि दुनू बातक एके संगे देखलहुँ हेँ। एहिठाम हमरा सब देखैत छी जे परमेश्वर बेबीलोनसँ इसराइलीके मुक्त कऽ दैत छथि। पद 6 एहि बातक घोषणा करैत अछि। हम अपन प्रजासँ क्रोधित भऽ कऽ अपन निज भागके अपवित्र ठहरेलहुँ हेँ और अहाँके वशमे कऽ देलहुँ हेँ। अहाँ हुनका ऊपर किछु दया नहि कयलहुँ बा वृद्ध लोकक ऊपर अहाँ अपन बड भारी बोझाके जुआक जकाँ राखि देलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि 47 अध्यायके 6 पदमे देखैत छी। पोथीक तऽ नाम अहाँ जनते छी, यशायाह। परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथि जे हम अहाँके अधिकार देलहुँ हेँ, तहने अहाँ एहि कथाके कऽ सकलहुँ हेँ बा एहि बातक करैमे सफल भेलहुँ हेँ। एहिठाम एकटा बात बहुत जरूरी अछि सिखनाइ। कोनो बात जहन अहाँ कऽ दैत छी वा हम कऽ दैत छी तऽ बुझैत छी कि हम अपन मेहनतसँ, हम अपन सामर्थ्यसँ एहि बातके कऽ देलहुँ। मुदा ओहि मेहनतक पाछाँमे, ओहि सामर्थ्यक पाछाँमे के छलाह वस्तुतः तकरा हमरा लोकनि इनकार कऽ दैत छी। मानि लियौ एकटा धियापुता आबि कऽ बाजलक कि हम बहुत नीक अङ्कसँ पास कयने छी, ई हमर मेहनत छल। अहाँ जरूर मेहनत कयलहुँ, एहिमे कोनो दू मत नहि, मुदा अहाँके मेहनतक पाछाँ, अहाँके ज्ञानक पाछाँ परमेश्वर छलाह। किएक तऽ ज्ञान देबऽवला वएह छथि। तहने अहाँ मेहनत करलियै आओर अहाँके सफलता भेटल। जँ अहाँ मेहनत करतियै आ प्रभुक हाथ अहाँके ऊपर नहि रहतियैक तऽ अहाँ एतेक नीक नम्बरसँ पास नहि करितहुँ। एकटा छोट उदाहरण हम देलहुँ हेँ, कने गम्भीरतासँ सोचबिक, किएक तऽ आजुक युगमे एहि तरहक शोर हम सुनैत छी। लोक कहत कि हम अपन मेहनतसँ एतेक दूर अयलहुँ हेँ। मेहनत करबाके अधिकार अहाँके देबल गेल अछि, अहाँके अवसर देबल गेल अछि, अहाँ मेहनत करू, मुदा सफलता प्रभुक हाथमे छनि। अहाँ अपना दिससँ सफल नहि भऽ सकलहुँ हेँ। हबकुकक पोथीमे बड़ छोट उदाहरण एहि बातक विषयमे बताओल गेल अछि। अहूठाम एहि बातक भविष्यवाणी कयल गेल अछि। तहन हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु हुनका संगे छलाह। पद 7 देखियौ, अहाँ बाजलहुँ हेँ जे हम सैद घड़ी मालिकीय बनल रहब, तैँ अहाँ अपना मोनमे एहि कथाक ऊपर विचार नहि कयलहुँ हेँ आर ई सेहो नहि सोचलहुँ हेँ जे हम की कऽ रहल छी आ एकर फल की हैत। अर्थात हुनका सभक मोनमे ई घमण्ड भऽ जाइत छनि कि आब राजा हम बनि गेल छी, अब सब दिन हम राजे रहब, हमरा प्रभु धनिक बना देने छथि, सब दिन हम धनिके रहब, प्रभु हमरा बड पैघ पद पर आसीन कऽ देने छथि, हम सब दिन एहि पद पर आसीन रहब। ई घमण्ड मनुखके बहुत बेर खसा दैत अछि। यैह घमण्ड बेबीलोनोके विनष्ट होयबाके कारण ठहरलैक आ प्रभु हुनका नीचाँ कऽ देलनि। तैँ सुनू, अहाँ जे राग और रंगमे जे उलझल निडर भऽ कऽ बसल रहैत छी आ मोनमे चाहैत छी जे ई तऽ हमही थिकहुँ हेँ आ हमरा छोड़ि कऽ आर दोसर केओ नहि छथि, हम विधवाक जकाँ नहि बैसब आ ने हमर बेटेवला एहि तरह करताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथि कि अहाँ ई नहि बुझियौक कि अहाँ जाहि अवस्थामे अखन छी एहि अवस्थामे रहब, किएक तऽ सर्वाधिकार प्रभुक हाथमे छनि जे अहाँके सजा कऽ राखने छथि, जे अहाँके एतेक नीक दिनमे राखने छथि ओ अहाँके खराबो दिनमे लऽ जा सकैत छथि। बेबीलोनक घमण्ड इएह छल आ हुनक घमण्ड हुनक विनष्टताके कारण ठहरलैक, अर्थात बेबीलोन अपन घमण्डक कारणे खसि गेली आर टुकड़ा टुकड़ा भऽ गेली, किएक तऽ परमेश्वरक न्याय बेबीलोनक ऊपर आबि गेल छलैक। पद 10 सँ आगू जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि बेबीलोनक नष्ट होयबाक विस्तारक विषयमे ओतऽ बताओल गेल अछि। अहाँ अपन दुष्टताक ऊपर भरोसा राखलहुँ हेँ, अहाँ बाजलहुँ जे हमरा केओ नहि देखैत अछि। मनुख एहि बातक बेर-बेर सोचैत अछि कि हम जे पाप कऽ रहल छी हमरा केओ नहि देख रहल अछि। अहाँक बुद्धि और ज्ञान अहाँक कतऽ चलि गेल छल और अहाँ अपन मोनमे कहलहुँ हेँ जे हमही तऽ थिकहुँ हेँ आ हमरा छोड़ि कऽ आर केओ नहि छथि। जहने मनुखक मोनमे ई बात आबैत अछि कि हमरा छोड़ि कऽ आर केओ नहि छथि, हमही एहि बातक कऽ सकलहुँ हेँ, तहने मनुख घटैत अछि और ओ कतौक नहि रहैत अछि। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। आगाँ हमरा लोकनि पद 12 मे बेबीलोनक असमझ के देखैत छी। अपन तंत्र मंत्र आ जादू टोना से जाय बातक प्रयोग अहाँ नान्हे टा सँ कऽ रहलहुँ हेँ वा कऽ रहल छी जे एहि बातसँ अहाँक लाभ उठैत अछि वा तकरा अहाँ बलसँ स्थिर नहि रहि सकब। एहि बातक एहिठाम परमेश्वर स्पष्ट कऽ दैत छथि कि सांसारिक ज्ञानसँ अहाँ एहिठाम स्पष्ट रूपे नहि रहब, अहाँ कमजोर भऽ जायब। अहाँ जे जे युक्ति करैत छी वा युक्ति कऽ कऽ अहाँ थाकि जायब, मुदा अहाँ ई सब बातमे अलग भऽ जायब, ई काज अहाँक संगे नहि हैत। एहि बातक अहाँ एहिठाम 13 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। प्रभु एहि बातक आगाँ कहैत छथि, किएक तऽ ई महान नगर अपन आर्थिक, अपन सामाजिक, अपन सांसारिक स्थितिमे ततेक महान छल कि सम्पूर्ण संसारक एकटा महान शक्तिके रूपमे छल। बहुत विद्वान सब कहै छथिन कि संसारक के सर्वप्रथम महाशक्तिके रूपमे बेबीलोन नगर ओहि कालमे स्थापित भऽ गेल रहैक। मुदा एहि नगरीके दुर्दशा अखन हमरा लोकनि देखै छी 48 अध्यायमे, किएक तऽ ई नगर प्रभुके बिसरा देने रहैक, ई नगर प्रभुके छोड़ि देने रहैक, तेँ एहि नगरीक स्थिति बड़ खराब छल। यशायाक पोथी 57 अध्याय आ तकर 21 पद एहि बातक घोषणा करैत अछि। शान्ति तऽ प्रभु यीशु मसीह आनताह, हुनका छोड़ि कऽ आर दोसर केओ एहि संसारमे शान्ति नहि आनि सकैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह शान्ति के राजकुमार थिकाह। एहि बातक भविष्यवाणी यशाया अपन पोथीमे करैत छथि 9 अध्यायमे। ओहि बातक अध्ययन हमरा लोकनि देखलहुँ हेँ वा करलहुँ हेँ। 57 अध्याय सेहो एहि बातक कहैत अछि कि हुनका छोड़ि कऽ दोसर केओ शान्ति नहि आनि सकैत छथि। 48 अध्याय, जय अध्यायक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ, ई अध्याय सेहो ओहि बातक सत्यापित करैत अछि। हे याकूबक घराना, एहि बातक सुनू, अहाँ जे इसराइली कहाबैत छी आर यहूदाक सोतासँ उत्पन्न भेल छी, जे यहोवाक नामक शपथ खाइत छी और इसराइलक परमेश्वरक चर्चा तऽ करैत छी, मुदा सच्चाई आ धर्मसँ नहि करैत छी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यशायाक पोथी 48 अध्याय के 1 पद में देखलहुँ हेँ। आ जे नाम प्रभु हुनका देने छथि तकरा ओ परिवर्तन कऽ सकैत छथि। जे नाम प्रभु अहाँके देने छथि तकरा ओ अहाँसँ छीन सकैत छथि, किएक तऽ सर्वाधिकार, सर्वोच्च अधिकार, सब बातक ऊपर प्राथमिकता हुनके छनि, किएक तऽ सम्पूर्ण ब्रह्माण्डक ऊपर हुनके नियंत्रण छनि। आ जे नाम परमेश्वर इब्राहिमके देने छलाह, जे नाम परमेश्वर आगाँ जाकऽ अपन वंशके देलनि, अर्थात इसराइली वंशके देलनि, हुनका कहलनि जे अहाँ हमर लोक थिकहुँ हेँ, अहाँ हमर वंशके लोक कहायब। ततेक आदर प्रभु परमेश्वर मनुख जातिके देलनि आर हुनक नामोके प्रतिष्ठित कयलनि। मुदा मनुख प्रभुके छोड़ि कऽ अपने चाल चलनाइ आरम्भ कऽ देलखिन, अपने राग गौनाइ आरम्भ कऽ देलनि, किएक तऽ ओ बुझि गेला जे परमेश्वर किछु नहि छथि। किएक तऽ ओ अपनाके पवित्र नगरिके बताबैत छथि और इसराइलक परमेश्वर पर, जिनक नाम सेनाक यहोवा छनि, भरोसा करैत छथि। आब जँ ई बात अहाँक जिनगीमे, जेना कि एहिठाम हमरा लोकनि पद 2 मे देखैत छी, तहन परमेश्वर जे यरूशलेममे आबि कऽ स्वयंके राखैत छथि, अर्थात पवित्र नगरमे आबि कऽ जहन परमेश्वर स्वयंके स्थापित करैत छथि, राखैत छथि, अपन धियापुताक दिस ताकैत छथि, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर ई काज कऽ देथिन। एहिठाम जाहि जेरूशलेमक विषयमे हमरा लोकनि गप कऽ रहलहुँ हेँ ओ थिक एहि संसारक जेरूशलेम, अर्थात एहि धरती परहक जेरूशलेम। ओहि जेरूशलेमके पवित्र नगर कहल गेल अछि, ओतऽक निवासीके पवित्र लोक कहल गेल अछि। मुदा एहिठाम जे इशारा भऽ रहल अछि कि ओहि नगरीक ऊपर दोसर लोकक राज भऽ जेतैक, ओहि नगरीक ऊपर दोसर लोक आबि कऽ अपन तंत्र ठाढ़ कऽ देतनि, किएक तऽ प्रभुक लोक प्रभुके छोड़ि देने छथि। हम जानैत छलहुँ हँ जे अहाँ तऽ बहुत हट्ठी छी और अहाँक गर्दन लोहाक और अहाँक माथा पित्तरक अछि। एहि बातक दिस इशारा अछि कि बहुत बेर लोक हट्ठी भऽ जाइत छथि। बहुत बेर लोक ई बुझनाइ आरम्भ कऽ दैत छथि कि परमेश्वर नामक कोनो वस्तु एहि संसारमे नहि थिक। मनुख जे चाहैत छथि से करताह। बहुत तरहक लोक एहि तरहक भावना सेहो लोकक भीतरमे, लोकक अन्दरमे, मनुखक बीचमे पसारैत छथि कि परमेश्वर नामक कोनो वस्तु नहि थिक, अहाँ जे चाहू से करू। ई ढुलमुल नीति लऽ कऽ लोक जियैत छथि। तहन ई वएह बात थिक जे मनुखके पितासँ अलग कऽ दैत अछि आ मनुख परमेश्वरसँ उत्कण्ठ भऽ कऽ गप नहि कऽ सकैत छथि। तहन उत्कृष्ट प्रकारक लोक वएह छथिन जे ई सलाह दऽ रहल छथि वा दैत छथि कि परमेश्वर अहाँक लेल अपन पुतके पठौलथि, अहाँक लेल ततेक दुःख उठौलथि, किएक तऽ ओ अपन पुतसँ अथाह स्नेह राखैत छलखिन, अर्थात प्रभु यीशु मसीहके दिस इशारा भऽ रहल अछि। तहन ओ महानदसँ अहाँके पार करा देताह, तहन ओ आबि कऽ अहाँके पापसँ अहाँके मुक्ति दिला देलखिन। प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा देलखिन, जाहिसँ हुनक शोणितसँ सब मनुख जाति उद्धार पाबि सकैछ। ओ अपन लोकसँ गुहार कऽ रहल छथि, विनती कऽ रहल छथि कि हे हमर लोक, प्रभुक दिस फिरौ। मुदा बेबीलोनक लोक प्रभुक दिससँ एतेक दूर चलि गेल छलाह कि ओ विनष्ट होयबाक कगार पर छथि। तकरा बाद आगाँ हमरा लोकनि देखैत छी कि ओ पूर्ण रीतिसँ विनष्ट भऽ जाइत छथि। हे याकूब, हे हमर बजावल इसराइल, हमर दिस कान लगा कऽ सुनियौक। हम तऽ वएह थिकहुँ हेँ, हम ही अहीं और हम ही अन्त थिकहुँ हेँ। एक बेर आर देखियौ, ओ कहै छथिन कि हे याकूब, हे हमर बजावल इसराइल, हमरा दिस कान लगा कऽ सुनियौक। हम तऽ वएह थिकहुँ हेँ, हम ही आदि और हम ही अन्त थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 12 पदमे देखैत छी, अध्याय भेल 48। प्रभु एहि तरह बाजि रहल छथि। ओ बेर बेर राष्ट्रके सम्बोधन कऽ रहल छथि, इसराइली राष्ट्रके समझा रहल छथि, विश्वासीके झुण्डके बता रहल छथि कि अहाँ अपन प्रभुसँ, अपन उद्धारकर्तासँ अलग नहि रहू। यैह सम्बोधन एहिठाम अछि जे हुनक आराम सम्पूर्ण राष्ट्रक ऊपर अछि, किएक तो इसराइलीके अपन बजाबल लोक कहैत छथिन। एतेक आदर मनुख जातिके पिता परमेश्वर देलनि। हमही अहाँ हमरे थिकहुँ हेँ, हुनक काज हम अहाँक संगमे करब, अर्थात हम अपन काज अहाँक संगे करब, और हम हुनका लऽ अनने छी और काज सुफल भऽ जायत। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे केओ प्रभुक संगे छथि हुनक काज सुफल भऽ जेतनि। 48 अध्याय के 15 पद के आखिरी प्रभाग, और हम हुनका लऽ अनने छी और काज हुनक सुफल भऽ जेतनि। ई परमेश्वरक हृदयक स्वर अछि। कतेक नीक बात अछि। ई परमेश्वरक हृदयक स्वर अछि। प्रभु चाहैत छथि कि अहाँक काज सुफल हुए। हमरा लगमे आबि कऽ एहि कथाके सुनियौक। एहिसँ लऽ कऽ अखन धरि हम कोनो कथाके गुप्तमे नहि बाजलहुँ हेँ। जहियासँ ओ भेलाह, हम ओती कालसँ हम प्रभु यहोवा आओर हुनक आत्मा हमरा एहिठाम ठाढ़ भऽ गेल अछि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 48 अध्यायके 16 पदके पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। आखिरी प्रभागमे एहि तरह लिखल गेल अछि, आर अब प्रभु यहोवा आओर हुनक आत्मा हमरा एहिठाम लऽ जाइत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जँ अहाँ प्रभुक संगे रहबैक तऽ ई काज हैत, जँ नहि रहबैक तऽ नहि हैत। आब आगाँ हमरा लोकनि दोसर दिन देखब। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।